जँ हमर बच्चा तोरा पेट में छौ हाँ। तऽ राति में जे छै बच्चा हाँ हे भगवान हे भगवान बुढ़वा जेना जेना दिन बीतल जाइ छै तेना तेना कोनो काज करऽ के मन नहि करैया रे की करी ना बर्तन मजाइ छी हमरा से ना रोटी के रही ए ए ए एम्हर एम्हर की झाड़ू राख झाड़ू राख देखियौ अंगना घर नहि करबै तऽ केना होतै हाँ हाँ राख राख कहू ने अंगना घर करऽ मे बेसी मेहनत पड़ै छै जा अब एहन अवस्थामे तऽ ककरो कोनो औरतके मेहनत पड़ै छै मेहनत पड़ै छै पड़ै छै औरत रहिती तऽ ने बुझतियै नहि हम कि औरत के दर्द के बुझै छियै ना, ना। एकटा औरत के दर्दे नहि बुझै छियै लेकिन मरद छियै ने तऽ सब चीज बुझै छियै सब चीज कहऽ की चाहै छी अहाँ कहऽ की चाहै छी हमरा एकटा चीज बता तू की जो हमरा ई कए दिनसँ रातिमे सोचैत सोचैत जे छै से जखन दिमागमे बात नहि घुसल ओह हँ की अहाँ कहऽ चाहै छी दिमागमे बात नहि घुसल हँ तऽ एकैटा बात दिमागमे घुसि गेल बादमे कए रातिसँ अचकि कऽ उठै छलहुँ हँ देखै छलियै जे कतहु कोइ नहि तऽ कान लगा कऽ जे सुनै छलियै तऽ सुनि कऽ तऽ जेना लागल कि हमरा पर कोनो बम भटक्का खसि पड़ल ये अहाँ दूरा पर सुतै छलियै है ना हाँ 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 आप घर में सुतै छियै आब से अहाँ घरमे चेहाइत सुतै छी। होबै अच्छा। दूरा दरवाजा पर तऽ बहुते कुत्ता बिलाइ सब रहै छै डिरिया की हाँ, करबै हाँ, हाँ, ठीक है ठीक है हाँ, की सुनै छियै हम कहबो करबै तहन ने बुझबै पहिने ई बता हाँ जे ई बच्चा छौ ककर पेट में दिमाग तिमाग घसकि गेल अहाँके हाँ बुझही तऽ दिमाग घसकिए नहि गेल अछि हँ दिमागके सभटा बत्ती हमर एकदमसँ फ्यूज कऽ गेलै पहिने ई बता जे बच्चा अहाँके छी हमर छी ताहिमे तेसर के बात अहाँके दिमागमे केना घुसि गेल? हाँ। हमर छी अहाँके छी तऽ तेसर के दिमाग नहि गै हाँ जँ हमर बच्चा तोरा पेटमे छौ हाँ। तऽ रातिमे जे छै बच्चा हाँ हे भगवान हे भगवान बुढ़वा सनकि गेलै बुझाइ की? कलुआ पप्पा कलुआ पप्पा हाँ, कालू पप्पा कालू ई पप्पा पेट में के बच्चा बजै छै आँय नहि। अहाँ सुनै छियै नहि हम बजै छियै आ ये पेट में आँय? हमरा पेट में बच्चा छै तऽ हमरा ई चीज महसूस हुआ के चाही ने सुनऽ के चाही हाँ, तऽ हमरा ना वएह- अहाँ केना बुझि गेलियै जे कलुआ पापा कलुआ पापा हमरा पेट में के बच्चा कहै छै गै आ तब तऽ अहाँ इहो बुझैत हत्ते हत्ते दवाइ जे खुअबै छियौ से खा कऽ तऽ फोप काटि कऽ सुतल रहै छै सुतल रहै छै तू अहाँ कथी जागल सुनबही? रहै छी आ से आँय? के कौआ जकाँ गै हमरा तब लगैए जे साल पेटे में से तते कसि कऽ लात मारत जे बिछौना पर से नीचा हाँ चलि धोतिये में चुरकऽ आँय? लागत अहाँके हेक दे छौ ककर बच्चा से बता फेर कहि दै छी फालतू यदि- नहि बाजू। ऐ, सुन, बिसरि सुन। जायब कि अहाँ हमर ऐ, से सुन। बिसरि जायब यदि हमर बच्चा छौ हाँ तऽ ई कहिते घंटी पापा घंटी पापा आ, आ, घंटी पापा तोरा कान में ने बिलाई मुँह देने छौ हाँ बुझले आ कुत्ता के नेर घुस गेल हाँ हाँ तऽ हमरा नहि सुनाई दै छै आ तोरा बेसी कऽ के सुनाई दै छौ तऽ तोरा- एते लोग दवाई खा के सुतै छै ने तऽ अपन घर घरारी सब बेच के सुत रहै छै गै 9 महीना पूरा वाला छौ कलुआ पापा के दनी हमरा पेट में के बच्चा कहै छै एकरा घंटी पापा कहबे नहि करै छै सरद हुआ रे पापा। हमरा तऽ पहिने नहि शक होइ छलो आब हमरा पूरा तोरा की शक- कह के मतलब कलुआ के धिया पुता छै तऽ जाबे कलुआ के बच्चा नहि छौ तोरा पेट ए में कहि दै छै मुँह से मार के बाज बौआ हमेशा जे एहन कलुआ अवस्था जे नहि रहितियै तऽ तोरा मार के अखनी खरियान उड़ा देने सुना रहितियै हमेशा जे कलुआ आबि के तोरा संगे सटल रहै हँ छौ तऽ की कुकर में करै छी हमरा संगे आँय? आँय तऽ नहि कुकर में नहि कहै छै। तऽ बस- सारा अधवा गै तोरा पेट में कलुआ के बच्चा छौ ओकर निशानी आ भीतर में छौ आ ई बजा बजै के छौ मुंह पर कहेगा ना कि ओकर सात पुरखा मिल के तोरा धोतिये में नहीं खा लोग तो कहेगा ना मुंह पर जो ना सरद मौगी ला किछो बाजि दै छै सही जाइ छै से बुझै छै ई अकलंक जे ओकरा लग लगेबही ना जे हमरा मौगी के पेट में के बच्चा के गै। कलुआ पापा कहै छौ तऽ तोरा की हजामत करै छै से जाइ ने एक सुन की बात। गै एक तरफ के रोटी जे जरि जाइ छै ने हाँ, हाँ, हाँ। तऽ अहिना ऊपरका देखबै छै कहाँ जरल छै देखियौ तऽ ओ, कहाँ जरल तोरा छै कहने हम कुकर्मी हैं? तोरा कहने कुकर्मी गै तऽ कुकर्मी हैं? छै चुप हैं? चुप है जोर से किछो नहीं बात बात देबै, किछो जोर बात से नहीं देबै, बात। किछो बात ऐ, देबै। कलुआ की करे लाबै छौ गे कथी ला सटल रहै छौ तोर घर में ऐ, लाबै छौ। हमरा देखी सारा झूठ हमरा बता रे। हे नहीं कहै मुंह के छी। समय मुंह समार के तो बात मुंह के एते समय बार क्या कलंक तो हमरा देले हा कि कलुआ के धिया पुता हमरा पेट में छी रे कलंक बुढ़बा नहीं- तो जन्मा देले कल- आ धिया धिया पुता कलुआ कलंक के नहीं भऽ गेलै। देलियौ ये ओकर मुंह प्रमाण सम्हार तोरा के भीतर बात। में जे बच्चा छौ से दऽ रहल हाँ, छौ कहै ऐ? छै रे घंटिया तोरा बाप के मुंह में मोटका ने रहगबौ बाहर रहबौ तऽ से कहै छै हमर बच्चा से कहै छौ हाँ, कलुआ के ऐ? पापा थोड़ी नहीं कहै नहीं से कहै छौ से सुनाई दै छौ पेट में के बच्चा ऐ? कहीं बजलैया आँय ओहो पेट में के बच्चा बिना निकलले बहरा निकलले ये वएह निकलले तऽ हमरा आश्चर्य लगैया वएह तऽ आश्चर्य लगैया चुन ऐ? की वाला रे ए देख एहन अवस्था में देख, हम अपने परेशान रहै छी एखनो तू हमरा सच सच ऐं? बता दे हाँ नहीं तऽ बच्चा सच सच कहै छी आब तोहर के लिए तो नहीं मर जो तोहर अर्थी नहीं उठ जाओ तोरा मरलहबा बाप जे छौ तेकर ई जन्मल छौ आ भेलो नहीं जाइ छियै तऽ नीके नहि लगै तोहर के लिए कहै छियै तोरा मरलहबा के खेला लिए ना। कहै छियै। हाँ सब हे। खेलियौ वाह वाह हे। वाह वाह तै बच्चा ई बच्चा करिया करिकबा के नाम केना लै कही ना कथी भेलै करिकबा करिकबा करै छौ की हैं? हे हे ये बउआ हमरे घर में मुंह काली करे ले छला रे जा। और कतौ नहीं भेटलौ सुनू ना हमरा से पहिने सुनू है। एना किया बजै तू छौ? अबै कथी ले छाम रहे ठाम आ ई सब इम्हर इम्हर ई की ई सब ई सब ई कहिया की से चलै छै कथी सब हँ? हम हमरा- कहै छी बउआ आँय? ई की कहै छै जे तोरा पेट में के बच्चा जे हो से कलुआ कलुआ पापा कलुआ पापा बजैत रहै छै पेट में के बच्चा बजलैया बउआ आँय? दिमाग में खराब भऽ गेलै हमरा की हाँ। जन्मन बच्चा छौ हाँ। एक टका बच्चा कहीं बजले हँ अहाँ हमर नहीं, जाउत नहीं। लागब अहाँ हमर जाउत लागब बेटा दाखिल छी आँय आ ई बूढ़ भऽ गेलै तऽ ककरो लगा के लाछन हमरा लगा देत आ नहीं। हमरा हमरा की नहीं। हमरा ताना नहीं कहैयै मन जखन डलै छै ने देखियौ। सब चीज लोक ए, बिसरि देखै जाइ छी। छै। तोरे मोन डोले तऽ बुझला कि रे हम मोन नहि छी बौआ हैं? सुनू कालू झलक रे। हमरे बदनामी के बात नहीं छी अहाँके बियाह शादी नहीं भेल है हमरा तऽ ई बुढ़वा लऽ के हमरा जिंदगी हमरा नरक भइए गेल छी जिंदा हम रहबै मरबै से तऽ हमही जनै छियै लेकिन अहाँके बदनाम करैए तऽ अहाँ हमरा सामनेमे एकरा खचारू पीटू लेकिन हम किछु नहि बाजब हाँ कि हम बाप किया के ने? कहबै तऽ बाप के तऽ किया ने? मारि सोच किया ने? बेटा मुसमार के बोला है, किया हमर बच्चा क्या होते तोहर तोर बहु होते तोर ई बच्चा धिया पुता के नहीं, कहै छी जे भैया कहतै एक दिन सुनतियै हाँ तऽ कहतियै कि हमरा भरम भेला एक दिन एक दिन के बात नहीं छै क्या दिन से हम याद ई तऽ मुगी जाइ छै हाँ। दवाई हो खाइ तऽ जाइ एहनो खाय भऽ दे, सकै सुन खाय दे। हाँ। हमरा हम- डॉक्टर दवाई देले खाय ला अरे सुनियो ना हम एक नामे बराबर आबै जाइ छियै हाँ। तऽ ई कलुआ बुआ कलुआ बुआ कहैत होतै करिकबा बुआ करिकबा बुआ कहैत होतै ना पेट में के बच्चा की तो निकाल छै कलुआ ओ बाबू सुनि के कहीं कलुआ कलुआ बाबू कलुआ याद भऽ गेल होतै हाँ जे सुनैत हेतै ने बच्चा हाँ। ओकरा पेट में सब बजा जाइ छै हाँ। बोलल करा बुझला कि नहि आ ई जे बच्चा होतै ओ हमरा भाय कहतै बुझला ना कि पप्पा ई दिमाग सठिया गेल ने हम जरा एकर अथी छियै तोरा होइ छौ कि हाँ। कि आइए जनमि कऽ हम ठाढ़ भेलियै नहि हम कहाँ कहै छियै जे जनम के ठाढ़ भेल लेकिन कनिको- एहन लाज नहि लगाओ ना, ओ जे लाज बात नहि छै, सच भेलौ। बात है। लाज नहि भेलौ रे कुकर्म करे देखियौ, आज दिन से तोरा अंगना में टपबे नहि करब बुझला कि आँय, नहि अहाँ कुकर्म करै छी जे नहीं, मुँह नहीं नीचा केले करबै। हैं? नहीं चाची ई बुझे है कि एना करब झगड़ा तऽ करबा नहीं चाची कहले एके अथी मरबो ने देखै छी। चाची लगताओ कथी लगतै अरे चाची कहले खा बरदार के पितिया नहीं रहता तो गर्दन पकड़ के सोच हाँ। लिया जला गर्दन। जला वएह उ चाहबे करै जा, जा। छै वएह उ आई चाहबे तोरा करै अंगना एबे नहि करबो हम बुझलक रे नहीं यही है हमरा अंगना में यह टंगरी पकड़ के चीर देबो टंगरी बुझलक पकड़ के नहि चीर। चीर देब हाँ अब मगिया तोरा तऽ देखेबो की देखबो? बड़का साइंटिस्ट भऽ गेल साँच बात रहितियौ तऽ तोरा पैर के ए, तर में पहिले बच्चा जन्मतो झूठ बात पर अगर जांच हम- करेबो ओकरा की कर से जांच करेबो हम तोरा अपने पर कॉन्फिडेंस रहे की मुड़ी लगा के देखी ना मुड़ी लगा के देखी ना हम अनकर मौगी के नहीं छुए छी बुझलक रे एखनो बजे छै अनका मौगी के हम छुछा नहीं करै छी तू छुई ना देखी ना हम नहीं छुए रे हमर जाउत लगतै कोढ़ी नहीं फूट चल, जतौ निकल कोढ़ी फूट जतौ निकल के तऽ करै छी अब बुझला कि नहि सरद हुआ निकल ज्यादा अथी करै छ हमरा